ए कोना छियै दिल्ली वाले? हाँ। क्या रुपया के बिल आयल जेबी दा? हे क्यान गेलियै, की होइ छै नहि छै यौ, अखनी पंखो तंखो नहि चलबै छै तऽ बिल केना उठै छै? कते उठि गेलै ये, भारी लागि गया। 425 रुपया। बुढ़वा ने भरि भरि राति गोहाली में बारने रहै छै बॉल, कहै छै उजरा बॉल लगेबै तऽ ई ललका बॉल बारै छै। वएह तऽ 108 के बॉल बारै छै तब ओते उठै छै, अपना आर तऽ बंदे करि दै छियै। कह तऽ एखनी हाथ में पैसा नहि छै, केना करबै? अगिला महीना में मुल्कक फाइन काटतै। काटबे करतै की ई बाबू, बुढ़वा हो। सुधरे वाला नहि छै। बाबू। हाँ। आइ दिन से ने लाइन लाइने ने बारबै घर में काटि के राखि। हो या नहि आबऽ तक दे। अरे पूजो तऽ करऽ देबे कि नहि? पूजा की करबह हो, तोरा तऽ बानिए बिगड़ गेल छ, बुझलह ने? हमरा हो साइड इजोत में इजोत भरि भरि राति के बॉल बार नहि रहै छ, तोरा कुछो लगै छ? के भरि भरि राति बॉल बारी छै? तोरा कता ए एक ठन एना का खाय पिए ले जा सुते ले जाइ छै, बुता दै छियै। तऽ अपने भोर उठि हम जाइ उठै छै। छी तऽ देखै छियै गोहाली में एकदम बॉल झलकै छै। कतऽ एक ठन बाढ़ि दै छियै भिनसर के एन्ने ओन्ने खैर खुट्टी करऽ पड़ छै, आब तऽ सबसँ कम बिल फरियाबऽ पड़ै छै। उजरा बॉल के चलकबै तऽ की होइ छै? एकटा कहतै कहियो तू धूप अगरबत्ती देखबै छी? ओकरा धूप अगरबत्ती की हेतै देखा कऽ, वएह भगवाने अथी काटै छै, बिल काटै छै। अरे ओहिमे ओ बैठतै, पूजा अर्चना करबै तऽ ओ बिल के घुसका देतै। हमरा भगवान आरके दुनू प्राणी के नहि छै देव धर्म, ओहि मीटर के बिल से कोनो मतलब आ फरियाबै के पैसा हमरा दए दे, हम जाइ छियै बाजार जो फरियाबै। जो सब नहीं उठते यार आज सब। हाँ हाँ, नहीं उठते आब, बकनाइ नहि जे कहैत रहै छै तऽ हमरा देह जय हो चढ़ैत रहै, बाबा बुझलियै ने? विश्वकर्मा, जय जय बजरंग बली। तू आबि कऽ एहिमे बैठ रही है। एहिमे आबि कऽ बैठ रही, और बेसी पहिना मीटर उठा दियौ। 50 टका 25 टका आबै छलैया हैं? 425 टका। तो ने कहे ने दे रे। हाँ कहाँ दे, और 8 से उठे लगे, 8 से उठे। पहिलुक बा बात कतऽ के दलहा केहन बढ़िया आबै छल, 25 50 कतबो भरि रहे। ए, तऽ तोरा जहाँ जहाँ मन फुरै छौ सएह सएह केना फुरै छी? ई केना से कतौ कहीं मीटर के बिल कम उठता है? बिजली ऑफिस में देखैत जे बैठे रही। छै उ देखैत रही, देखैत रही, अनसहज वाला बात बजैत रहै छी। अनसहज छियै उ। अपना निकलते तऽ ओ दू दू सए चारि चारि सए टका आबऽ लगलै, पहिने कहाँ आबै छै? अगरबत्ती कुछो थोड़े करै दिन हम छथिन ने तें आबै छै। पूजा केना नहि ये थोड़े दिन। छोड़ ने ओते बात, व्यवस्था करे के नहि छौ तोरा। तू पैसा ला ने, हम जेबै बाजार। पैसा हमरा संग मे अखनी कहाँ छै, चिकना बेचऽ पड़तै। ई जय चिकना। हनुमान रह ने ज्ञान गुण सागर, एना कहूँ लोग केलक है एक रत्ती धूप अगरबत्ती। ओकरा धूप अगरबत्ती देखेला से किछो नहि देबै बाबूजी। छोड़ ने दियौ, देखबन। तोरा देखाना से हेतै सब कुछ। दिमाग तोरा जे लक्ष्मी छियै तऽ ओकरा देखेला से नहि हेतै? लक्ष्मी महाराज जी छियै काल्हि से। जे जे मन लागै छै से से करैत रहू। बुढ़वा सठिया गेल छै निकल। राति से नहि एना शुरू करै छै, राति से साँझ के खेबै पीबै बाद स्विच सुना सटा देतै देबै, ई। स्विच। हाँ, काटि कऽ राखि देबै। तोरा खेली रे बाबू एहि बीच में कोबी आलू के तरकारी? हाँ। मतलब तोरा लाइक क्या देल? लाज की क्या देते है, हथुर नहीं सकाई करला बज जो। लाठियो बसोज भए गेल छलो लड़ल। हाँ? काल्हि से गर्मी एले, पंखा चल पंखा हाँ, ई चलेबै। पंखा चलबै छै। पंखा चलबै छली ग? आइ काल्हि पंखा चलबै छथिन। राति के मच्छर बड हरान करिय, कहलियो देखलियै? अभी ना ना तऽ तू ई बॉल बुझा दै छै, भरि भरि राति पंखा नचबै छै, पैसा बिल तब नहि हम कहै देतै। छियै कि ई महीना मे केना के 425 टका उठै छै? पंखो गोटे बेर थाकि जाइ छै ने, लाठियो से नचबऽ पड़ै छै। ए बाप रे बाप, बात बुझबे ने तोरा कर। भेजा खतम भए गेलो। कहलू तऽ राति से मेन स्विच खसा देबै। एतै से झाड़ि देबै, एतै से यानी कि खतम कए देबै। ओहो काका जाँच है ने? अच्छा जाँचबै। कहै छियै ने, जहिना पहिने आबै छलौ ने 25 टका 30 टका तही ए। भरसा आबह ने। सुई लाइन नहि बारबै तब ने हेतै 25 टका 30 टका। एते कहलियै ओकरा माथामे घुसलै कुछो? कुछो नहि घुसतै, ओकर माथामे घुसै वाला नहि छियै। बुझलह ने, धिया पुता नहि बुझै छै। हाँ, धिया पुता नहि बुझै छै, ई बूढ़ बुझै छै। काल्हि सब पंखा बेसी चलेबै। हाँ, तऽ 800 रुपया 25 टका उठेबै। 30 टका सब फाजिल नहि आबिय आ उ चारि कहै छै कि ले आइ तू देखा ले आ राति खुमा जाँच। फेर ओ बिसरि गेल हेतै की सब कहलियै से, बीचे मे टोकि दै छी। ओहिठिना भगवान जाके बैठ रहतै तब ने 25 टका उठतै, मूर्ख चपाट नहि तऽ गप। सुनह, हनुमान बाबा जे छै ने, हाँ, सबके उ जाइ छै, ओकरा करेंटो न लगै छै। कर्म करबै तब फल देतै कि ओहिने देतै? हँ, सएह करै छियै ने। स्विच लाइन नहि बारबै तब ने फल देतै उ। नहि नहि, सेहो कहलियै जे लाइन बारबह। हाँ, बारबह। उठा हे दुनू माथा तरफ तू से एकरे खराब अथी क्या रहतै। कराइ दै छी बाबू, बुझली ने? तोरा तऽ तते भाव हंस पसारैत रहै छी कोनो बात मे। तते मोठैत रहै छी। अरे तू पूजा किया ने कर दे जी, सब बात ओ सुनते तब ना। कहि दे छोटिया, छोटिया कहि। बुझलह ने? तऽ ओ 25-30 टका के मिन मिनिए चार आबै है, ओहिसँ फाजिल नहि होना चाही। आ सबसँ बेसी वोल्टेज आबै हमरा। नमस्कार नमस्कार पार्टनर यहाँ। हाँ, चल जाओ, चौक पर जेबै। हाँ, पूजा करो, नहीं तो बिसर जेतै। हमरा से नहीं नहीं गप कहलियै। करते बरसा पार्टनर अपना के से मुंह हम भए गेल। तोरा छोड़ दो कहै छियौ। तोरी बहिन। बेसी बिल नहि हमरा ओते उठाबियौ। तऽ मन नहि औगता, जा भागो। मुठा खराब भेल चलि गेल हमरा। भागलास हाँ। सुन लेलकै। बुढ़वा उजारे पर लागि गेल छै, यौ, बुझि गेलियै? सुनि घर मे गेल बुढ़वा ओकर। बुढ़वा नहि रह देतै, ई धान के सठबै पर लगल छै। जे मन लागै छै से बाजैत रहै छै। आ आब जे एतऽ तऽ फाटा एना सुनू सब कि देश की छोड़ि कहै छी बुढ़वा के, आइ दिन टका सब लाइन फाटि। काटि देबा, कहबै कि से लाइन चल गेल छै, बुझलियै? तऽ घरोमे नहि भरत।